दिल्ली केर कुतुब विहार मे कुतुब विहार मैथिल आ पूर्वांचली वासी द्वारा कयल जा रहल संगीतमय राम कथाक भव्य आयोजन आइ सँ शुरू भ गेल। कथा प्रारंभ होई सँ पूर्व भोर 8 बजे 251 कलशक कलश यात्रा निकालल गेल, जे लगभग 4 किलोमीटर केर परिधि मे भ्रमण करैत पुनः कथा स्थल धरि पहुंचल। एहि यात्रा मे महिला लोकनि बढ़ि-चढ़ि क भाग लेली। खास क 251 कलशक माथ पर उठेनिहार महिला लोकनि खूब देखते बनैत छल। लाल पीयर नुआ आ लाले-लाल चुनरी आ मुंह सँ मिठगर राम नाम केर जयकारा संपूर्ण वातावरण केँ भक्तिमय बना देने छल। माथ पर कलश रहितो बाट भरि प्रभु के भक्ति मे लीन भ झूमैत रहली महिला लोकनि। आगाँ-आगाँ रसे-रसे चलि रहल छल रथ आ ओहि पर विराजमान सुविख्यात संत मौनी बाबा आ हुनक शिष्य श्रद्धेय श्री श्रवण दास जी महाराज अपन गंतव्य स्थान दिस बढ़ि रहल छलाह। अतिथि के तौर पर आमंत्रित नंगली सकरावती केर वर्तमान मैथिल निगम पार्षद सत्येंद्र सिंह राणा अतिथि नहि बल्कि एकटा आयोजक मंडली केर कार्यकर्ता के भांति संपूर्ण कलश यात्रा मे मौजूद रहला। एहि आयोजन के बारे मे मिथिला दर्शन सँ बात करैत राणा बजला। सबसे पहिने सब आयोजक गण के हम बधाई दै छी आ मौनी बाबा के ई दोसर साल छै जे हियाँ भागवत होल जायब करै छै आ हमसब मिथिलावासी वासी छी, जनकपुरवासी छी, सीताजीके नगरीसँ एलहुँ हन, जानकी मैयाके आशीर्वादसँ दिल्लीके धरतीपर अपन संस्कृतिके बचाबैत आ धर्मके आगाँ बढ़ाबैत, कियाकि धर्म हर वक्त अच्छा राह देखबै छै, दिशा देखबै छै, गलत राहसँ रोकै छै। तऽ धर्म हमर समाजके एक अच्छा दिशा दैत, बस इएह भगवतीसँ हम जानकी मैयासँ प्रार्थना करैत हमसब राम जानकी के जब भागवत के आयोजन भऽ रहल मौनी बाबा के द्वारा। रामकथा आयोजन मंडली के अहम सदस्य बबलू मिश्रा एहि मास मे रामकथा आयोजन करबा के की कारण छलै ताहि पर बतेलनि। हमरा सबके ई बच्चा सबके एखन छुट्टी भऽ जाइ छै स्कूल मे आर रिजल्ट तक के पीरियड मे हमसब खाली रहै छी तऽ सोचै छी किया ने एकटा जे छै से बैस कऽ ई धर्म के कार्य कयल जाय आओर सभगोटा जे छै से एकर आनन्द लेल जाय। आओर एहिमे बड्ड बड़का योगदान छनि हमर सत्येन्द्र सिंह राणा जीके मिलबऽमे, नहि तऽ हिनका आबऽसँ पहिले हमसभ एक दोसरके नहि चिन्है छलियै। मैथिली तऽ बहुत, मैथिल तऽ बहुत छथि एतऽ, लेकिन एक दोसरके जोड़ऽमे हिनकर बहुत बड़का योगदान छै आओर एहि सब कार्यके लेल प्रोत्साहित करै छथिन हमरा। एहि कलश यात्रा के सफल आयोजनक लेल दिन राति एक केनिहार महिला सदस्यगण मिथिला दर्शन सँ बातक क्रम मे कहलनि। ई हमरा सबके मतलब बहुत खुशी होइए जे हर साल एतऽ भागवत आओर रामकथा होइए। हमसब हमेशा चाहबै जे हर साल होइ। बहुत हार्दिक खुशी होइए ई देखिके जे एहिमे सब आदमी एकजुट होइ छी, एक जगह रहै छी, नीक लागैए। पैसा सब तऽ हुनके हाथमे छै, हमरा अहाँके तऽ सिर्फ कर्म करऽके है। अच्छा कर्म करियौ, भगवान साथ देब करथिन। रामके सिवा आओर के छथिन? हमरा सबके तऽ एकदम हुनकेमे आस्था है। आजुक भागम भाग भरल जिंदगी में रामकथा केर महत्व के बारे में मौनी बाबा कहलनि। रामकथा आइसँ नहि, रामकथा बहुत दिनसँ ई युग युगसँ आबि रहलै हन आओर एखुनका जे महान कलिकाल छै एहिमे रामचन्द्र गुण वर्णहि लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। एहि संसारसँ, एहि दुखसँ लोक त्रसित यऽ जे रामकथा श्रवण केलासँ मात्र ओ जीवके कल्याण होइ छै। इएह एहि भगवानके कथे एगो एहन छनि जे जीव मात्रके शान्ति मिलै छै, परन्तु ई संसार जे एखन कलयुग छै ओहिमे जीव अशान्त छै, परन्तु एहि रामकथामे कनियो काल अयलासँ एक घड़ी आधो घड़ी आधोमे पुनियाद तुलसी संगत साधुते हरहि क्रोटि अपराध। मनुष्यके आइ काल्हि ओतेक फुर्सत नहि भऽ पाबै छै जे हम निश्चित रूपसँ रामकथा करी। लोक सोचैत रहैए, परन्तु सोचलाके बावजूदो रामकथा नहि होइ छै। तऽ संत महात्मा हमर श्रवण दास जी बाल व्यास जी जे छथि ओहिके हमर एक सोच यऽ जे जीव केनाहु कोइ निमित्तसँ एहिमे रामकथामे भाग लिअ, जे रामचंद्र जीके कथा सुनला केलासँ जीवके शान्ति मिलै छै आओर कल्याण होइ छै। एक जन्म नहि, जन्म जन्मान्तर एहि रामकथाके श्रवण केलासँ जीवके उद्धार होइ छै। अपने एगो प्रश्न केलियै जे जीवके एखन मनुष्यके फुर्सत नहि होइ छै, परन्तु भगवान एहि सर आवत अति कठिनाई, राम कृपा बिनु आइ न जाए। भगवान पर जिनका विशेष कृपा छै ओ जीव कहुना ने कहुना, मनुष्य कहुना ने कहुना घुमैत घुमैत एहि रामकथामे पहुँच जाइ छै आओर जीवके कल्याण होइ छै। तऽ एहि तरहें कलश यात्रा सम्पन्न भेल आ आइसँ जे छै एहि रामकथाके आयोजन शुरू भऽ गेल अछि आओर ई लगातार हफ्ता भरि तक चलत। ता धरिके लेल हमरा सबके आज्ञा देल जाउ। नमस्कार।